हमसब एखन दरभंगा जिलाके बहादुरपुर थाना क्षेत्रके तारालाही गाँवमे छी। बता दी कि रवि दिन 12 बजेके आसपास एतऽ रवि सिंह नामक एकटा युवकके गोली मारिकऽ हत्या कऽ देल जाइ छनि आओर ओहि हत्याके हमसब हृदय विदारक कहि रहल छियै। हृदय विदारक एहि दुआरे कि कियाकि हुनका परिवारमे हुनकर पिताजी विकलांग छथिन, हुनकर एकटा बहिन, छोट बहिन सेहो विकलांग छथि आओर कहै छै बेटा अगर बेटाके अगर कोनो घर परिवारमे मृत्यु भऽ जाइ छै तऽ माता पिताके कमर टूटि जाइ छै आओर ओ घर अपने आपमे विकलांग कहै लागै छै। तऽ एहि घरके की भेल हेतै जतऽ दू दू टा विकलांग पहिलेसँ छथि आओर दू टा बेटाके एहि केसके सूचनाके अनुसार पहिले रवि सिंहके भायके 2018मे सुनील सिंहके सेहो अहिना गोली मारिकऽ हत्या कऽ देल गेल छलनि आओर फेर हुनकर भाय रवि सिंहके ओही तरहसँ गोली मारि कऽ हत्या कयल गेलनि हेँ। हमसभ हुनका घर पर छी, कोशिश करब जे पूरा घटना केना भेलै आओर की भेलै, कारण की रहलै, एकरा जानऽके कोशिश करब। जे प्रत्यक्षदर्शी छलथि एहि घटनाके, सबसँ पहिले हुनकासँ बात करै छी आओर जानब जे केना की भेलै ओहि दिन रवि दिन। अहाँके नाम की भेलै भाइ? हमर सुजीत कुमार सिंह उर्फ भोला सिंह नाम भेलै। की भेल रहै ओहि दिन? अहाँ छलियै प्रत्यक्षदर्शी, ओहि दिन हुनका संगे छलियनि हेँ, तऽ केना? ओहि दिन हम दिरामपुर चौक पर जे गाँवमे हमसभ गेल छलियै, जेकि बिशनपुर पंचायतमे पड़ै छै। दिरामपुर पंचायतसँ हमसभ आपस जे हइ से घर आपस आबि रहल छलियै। दू गो गाड़ी छलै, एगो गाड़ीपर विक्रम सिंह आओर श्रवण सिंह बैठल छलै आओर एगो गाड़ीपर हम आओर रवि सिंह बैठल छलियै। जैसे ही लोहरसारी चौक तारालाही पहुँचलियै तो जे है से गर्तू यादव, अविनाश यादव, चंद्रहास यादव आओर अभिनंदन यादव, आ पेशर तीनोके गर्तू यादव छै, तीनो गर्तू यादवके लड़का छै। ई सब वहाँपर पहिलेसँ खड़ा छलै। आ एगो छै किछु दिन पहिले जे है से तारालाहीमे घर बनेलकै हन, ओकर बापके पेशा छै ओकालत छै आओर ओकर नाम छै विकास सिंह आओर बापके नाम छै अशोक सिंह। ई पाँचो आदमी खड़ा छलै आओर ओकरा साथमे दू चारि पाँच गो अन्य आदमी भी छलै। सब हथियारसँ एकदम पूरे हथियारसँ चमका रहल छलै। आओर गर्तू यादव कहलकै रोक गाड़ी। हमसब गाड़ीमे ब्रेक लगेलियै आ जैसे ही ब्रेक लगेलियै तऽ गर्तू यादव कहै छै, साला मेरा बेटा जेल में रहेगा और तुम लोग साला बाहर घूमेगा, आज साले को जान से मार दो। आओर इतना एतबे बोल बोलि कऽ की केलकै, पहिला गोली जे छै गर्तू यादव जे छै रवि सिंहके जे छै सर पर मारि देलकै। आ ओकर बाद रवि सिंह जब गिर गेलै तऽ जे हइ से ओकर बाद अविनाश यादव, चंद्रहास यादव आओर जे हइ अभिनंदन यादव गोली मारलकै। ओकर बाद हमसब जब भागे लगलियै तब हमरो सब पर गोली चलेलकै। आब जे चलेलकै ओकरा हम पहचानि तऽ नहि सकै छियै, लेकिन शकल से सामने देखे से, नाम से नहि पहचानै छियै, लेकिन शकल देखे से ओकरा पहचानि जेबै। आओर एक गोटा के और गोली लागल छलनि, श्रवण। एक दूसरा गोली जो श्रवण सिंह को जो गोली लगा वो गोली जो है विकास सिंह पिता अशोक सिंह का बेटा, जब श्रवण सिंह भागने लगा तो उसको रिवार कर जो है कमर में बायां तरफ गोली मारि देलकै, जकरा कुछ देरके बाद ओकर परिजन उठा कऽ डी एम सी एच लऽ गेल छै, जकरा अभी तक गोलीके बाहर नहि निकालल गेल छै। प्रशासन कते कालमे पहुँचलथि? प्रशासन 3 घंटाके बाद पहुँचल। प्रशासन पहुँचैके बाद हमरा सबके आश्वासन देलक कि आप लोग हल्ला गुल्ला नहि करू, अहाँ सबके हम 24 घंटामे तखन गिरफ्तारी देब। कते दूर छै थाना? थाना हियाँसँ 11 किलोमीटर एकुरेट दूरी पर छै, जबकि 3 किलोमीटर दूरी पर लहेरियासराय थानो छै। एम्हर जे हइ से पश्चिम दक्षिण दिशामे 2 किलोमीटर पर बिशनपुर थाना छै, लेकिन कोइ थाना जब हत्या भेल तऽ 3 घंटा तक नहि आयल। पुलिसके की ओहिके बाद की कार्रवाई रहलनि? कते ककरो गिरफ्तारी भेलैया या पुलिस एहिसँ अन्य अन्य आदमी सबके गिरफ्तार करै छै। आब ओकरासँ पूछि रहल छै। आब की पूछि रहल छै, हम कहलियनि कि हम थानापर आबि रहल छी, तऽ हमरा कहलथि एखन अहाँ थानापर नहि आबू, अभी हम सब गिरफ्तारी कऽ रहल छी, हमरा सबके कोइ डिस्टर्ब नहि करू। अहाँ सब कोइ तरहके डिस्टर्ब करबै तऽ मुजरिम जे हइ से बिहार छोड़ि कऽ भागि जायत आ तखन अहाँ सबके मुजरिम गिरफ्तार नहि हो पायत। एहि दुआरे हमरा सबके किछु धैर्य धरू आ हमरा सबके किछु दिनके टाइम दिअ। देख सकै छी अपने सब जे उत्तरी पहिर कऽ रवि सिंहके जे भतीज छथिन, हमरा लगैत अछि मुश्किलसँ मुश्किलसँ 7-8 सालके हेथिन आओर ई सुनील सिंहके बेटा जिनकर पहिले गोली मारिकऽ हत्या भेल छनि आओर रवि सिंहके भातिज जे उतरी पहिर कऽ बैसल छथि। कोन उमर छै से अपने सब देख रहल छी। एहि उमरमे शायद हमरा लगैत अछि कि लोक बच्चा खेलाइत धुपाइत रहै छै आ पढ़ैत लिखैत रहै छै, लेकिन एहि उमरमे अपन चचाके नामके उतरी पहिर कऽ ई बच्चा बैसल अछि। आखिर एकर की दोख छलै आओर ई प्रशासन आओर शासन एहिपर किए चुप छथि? एहि तरहक जे हत्या भऽ रहल छै, हर जगह हमसभ जाइ छी, क्राइम एहि रूपे बढ़ि रहल छै। जे मधुबनी दरभंगा जिलाके शान्तिके रूप मानल जाइ छलै, ओतऽ गोली चलेनाइ बिल्कुल आम बात भऽ गेल छै। रवि सिंहके पिताजी सेहो हमरा सब सङ्गे छथि, हुनकासँ बात करब। CISF मे ई कार्यरत छलथि हेँ आओर विकलांग छथि, परिवारके कहनामके हिसाबसँ विकलांग छथि आओर देख सकै छी अपने सब जे चौकी पर बैसल छथि। की भेल रहै? मेजर रैंक के छै हम। मेजर रैंक पर छलियै। तऽ ई भेलै केना? अहाँ सबके कोनो दुश्मनी छलै अगरखू यादवसँ, जिनकर नाम आबि रहल छनि जे हुनका सबके? कोइ दुश्मनी नहि छलैए। कोनो दुश्मनी नहि रहै? नहि छलै कोनो दुश्मनी। अपना काममे लागल है। हँ, केकरोसँ कोइ मतलब नहि जा रहल छलैए। तहन मतलब पहिले सुनील सिंहके, आब रवि सिंहके, दुनू बेटाके गोली मारि कऽ हत्या कऽ देलखिन। किछु कारण नहि छै, अहूँ सबके नहि बुझल अइ, तऽ एना किया भेलै मने? एना की भेलै, ई तऽ आश्चर्य लगैए जे हम केना की बिगाड़लियै, हमर बेटा केकरा बिगाड़लकै, किछु नहि भेलै आ तब के लए एना जे छै से केलक। बड़ा बेटाके मारि कऽ फेर ओकरासँ छोट फेर जेलमे से हियाँ आयल तऽ ओकरो जे हइ से ओहिना अथी केलक। की बिगाड़ने छलियै हम आ हमर बेटा जे इस तरह से कर दिया? के की करै छलथि हे बेटा अहाँके, दुनू बेटाके जिनका गोली मारल गेल, पहिले सुनील सिंह आओर अब रवि बिजनेस सिंह? छलियै, खाइ छलैए बिजनेसमे अपना, बालू गिट्टीके भी दोकान छलै। हँ, आर कोनो काम नहि, उहे जाइ छै दोकानदारी, बिजनेस नहि होइ छै उहे। अहाँ रिटायर्ड भेलाके बादसँ गामे पर छी? हँ, रिटायर होइके बाद जे छै हम गाममे सब देख रहल यऽ। जाइ छलियै हम गाममे तऽ वही गर्द को ज़्यादा पैर पकड़ के हमको प्रणाम करता था, लेकिन उसे इधर आ करके जो है से हमको बेटा से क्या गलती उसको हुआ जे इस तरह का भावना हुआ? बड़ा बेटा के मार दिया बुरी तरह, इसके बाद इसके साथ में भी किया। हमको समझ में नहीं आता है जे क्यों किया ऐसा। कोनो अथी नहि भेटलै, कोनो संकेत नहि भेटलै जे एहि तरहक घटना ओ सब करतै, या कोनो कतहुसँ किछु सुनलियै नहि जे एतेक बड़का घटनाके अंजाम देतै ओ सब, फेरसँ गोली मारऽवला छै? कोनो अहाँ सबके कान तक नहि एलै बात? कुछ नहि नहि भेल हमरा सबके मालूम जे हमरा सबके एहि तरहसँ करत। प्रशासनसँ की चाहै छी? प्रशासनके तऽ खबर होइके बादमे भी सही से नहि अबै छथिन। तीन तीन घंटा लाश पड़ल है, हैं आ, आ नहीं रहे हैं, इसका मतलब क्या है बताइए, देखिए सोच करके। देख सकै छी अपने सब आओर कहबे केलहुँ हँ कि कोनो बेटाके अगर मृत्यु भऽ जाइ छै तऽ माता पिताके कमर टूटि जाइ छनि। ओ जे बच्चा सब पोसि पालि कऽ पैघ करै छथि, बहुत रास चीज सोचि कऽ एकटा बेटा या बेटीके पोसल जाइ छै, ताहिके बाद जखन एहि तरहक घटना होइ छै तऽ ओहि परिवारके हमरा लगैत अछि कि सम्पूर्ण परिवारेके कमर टूटि जाइ छै। एहिके बाद किछु बाजऽ लायक या बेसी पूछऽ लायक हमरा सब लग किछु बचै नहि अइ। लेकिन ई सब नहि बतेथिन तऽ हमरा नहि लागैत अछि कि न्याय भेटतै। तैँ हिनकर सबके जे जुबाने जे छै, ई बात सुननाइ जरूरी छै। सुनील सिंहके पत्नी हमरा सब सङ्गे छथि, जिनका पहिले गोली मारि कऽ हत्या कयल गेल रहनि। की भेलै ओहि समयमे भेल रहै आओर फेर सेम घटना फेरसँ भेलैए, तऽ अहाँ सबके किछु एहन पहिलेसँ नहि पता छलै जे एहन किछु होइवला छै? आओर दुश्मनी या की छलै बातमे? कोइ बात नहि छलै। पहिले हुनका मर्डर करि देलकै, ओहिके बाद ओही गवाहमे मतलब फँसा उसा कऽ हुनको जेलमे धऽ देलखिन। ओहिपर बेलपर निकलल छलथिन, मतलब बेलपर निकलल छलथिन अपन काम धन्धामे अपन। हिनका नहि पता छलै जे हमरा ओ मारिए दे। काम धन्धामे निकलल छलथिन, गेल रहथिन डीरामपुर आ ओन्नेसँ आबै बेरमे हमसभ सुनलियै जे एना एना गरतू यादव सब गोली मारिके ओहि लग पड़ा देलथिन। कतेक अहाँके कएटा धिया पुता छै? तीन। तीन गो। जे एकटा बेटा छथि से उत्तरी पहिरने छथि? ई सबसे छोट है, आ इससे बीच में लड़की है, आ इससे बड़ा बेटा है। हुनकर जिन जे मरलखिन हँ रवि सिंह, ओ सब 5 भाय बहिन, जाहिमे 3 बहिन 2 भाय। आब तीनटा बहिनेटा बचल। हँ, 3टा बहिन आ उहे हमर ससुर छथिन विकलांग आ सास छथिन। आब तऽ हम अकेले हो गेलियै। आब हमरा से केना होतै नहि होतै, कुछो समझे नहि अबै। चाहै की छै प्रशासनसँ या सरकारसँ, की चाहि रहल? प्रशासनके इहे कहबै जे ओकरा सूट वारंट कर दे या फाँसी दे दे। आओर ओहिसँ की कहियै सरकारके हम। हँ, पहिले पहिले ओ गवाहेके कारण हुनका मारल गेलै। हुनकर भैयाके गवाहमे छलथिन ने, उहे फाइनल रिपोर्ट होइवला छलै हँ कल, आ ओहिके बाद ओहि गवाहके कारण हुनका मारि देलखिन। आरो कोइ मैटर नहि छलै। हँ, मतलब आपसीमे कोनो मैटर नहि छलै, मतलब गवाहेके कारण जे हँ जहाँ, हँ, जहाँ गवाहमे छी तऽ उल्टा गवाही काला देलै हमरा बेटामे, तू निकलि गेलै, हमर बेटा अन्दरमे है, तोरा खतम करि देबौ। कहीँसँ सूचना मिलल, मतलब सूचना ऐसे, ओहि गवाहके कारण हुनका मारि देलथिन जे नहि तू रहबे आ नहि तू गवाहमे जाके तू गवाह देबही, नहि कम्प्लेन होतै, नहि हमरा बेटाके सजा होतै, हमर बेटा बलि हो जायत, तोरा मारि देबौ। तऽ आरो ओहिके बाद किछु नहि, तऽ ओ मारिए देलथिन। आरो कथी? तऽ इहे कहबै सरकारसँ जे ओकरा या फाँसिए दे दो या हमर घरके तऽ उजाड़िए देलक, पतियोके ले गेल, देवरोके ले गेल। ओहिके बाद इहे कहबै सरकारसँ जे ओकरा फाँसी दे दो या शूट कर दो ओकरा। आरो की कहियै सरकारसँ? देख सकै छियै जे मांग छनि जे फाँसी दऽ दियौन या शूट कऽ दियौन, तऽ ई ओहि हृदयसँ निकलि रहल छै जाहिपर दू दू टा आघात पड़लै आ पहिले हिनकर पति आओर ओहिके बाद हुनकर दिअर। मतलब घरसँ दुनू बेटाके छीन लेनाइ ई अपना आपमे कतेक बड़का बात छै जे एहि घरमे आब कोनो बेटा नहि रहि गेलखिन जे एहि घरके देखभाल कऽ सकथि या एकरा चला सकथि। आब ओतबी टा बच्चा आओर ताहिमे तीन तीन टा बहिन आओर एकटा विकलांग बहिन जे अविवाहित छथि एखन तक। सहयोगीसँ कहबनि कि कैमरा पर कनि एहि बहिनके सेहो देखा दैत जे घरके की, ओहि घरके की स्थिति हेतै जाहिमे एकटा विकलांग बहिन। ई ककर जिम्मेदारी रहलै आब? जे दूटा विवाहित बहिन छथि तिनकर या फेर एहि बूढ़ माय बापके जे पिता पहिलेसँ विकलांग छथि? अहाँ सब कतऽ रहियै जहन सुनलियै जे एना गोली मारि देलखिन? घर पर छलियै, घर पर रहियै। पबनी छलै, रवि रवि सन पबनी छलैए। अचानक कोइ आदमी एलै, कहलकै जे रविके गोली लागि गेलै। हमसभ तऽ दौड़लियै, मगर आदमी सब पीछे पीछे गेलै। सब किछुके कहाँके एतऽसँ पहचान छै, औरत मर्द बहुत रहै। हमसभ चाय फटियामे लागलियै। थानाके इन्तजार करिते करिते 3 घण्टा बीत गेल। मर्द हमरा पासमे नहि हइ जे मर्द कोइ जाइत। लोक सब आ जाकऽ देख कऽ ई बच्चा सब जान बचा कऽ आकऽ कर तब लाशके उठबा कऽ की कहाँ कऽ कऽ तब लायल वहाँसँ। हम चिन्तासँ मरि रहलियै हम। आब हमरा किछु नहि रहि गेल, किछु नहि रहि गेल आब हम। आब हम भगवानसँ के कहियै, एहिसँ अच्छा तऽ हमरा मौत दऽ दितै। न्याय अपन जे हुनका कर, हम जे चाहै छी से ओकरा बुरी तरहसँ जे किछु होइ से कऽ देथिन, हमरा हृदयके शान्ति मिलै। जे हमरा बच्चाके दुनूके हमरा सामनेसँ हटा देलकै, ताहिके इंसाफ हुनकेसँ, सरकारेसँ हम आरजू करै छियनि जे जे कर सकथिन। हमरा बहुत तकलीफ पहुँचल, बहुत तकलीफ। हमर मर्द एकदम से बेकार भेल, खाना पानी किछु नहि कहल। से सामनेमे हुनकर फोटो लऽ कऽ सरकारके देखा देब, होशियार सबके। जब आदमी मेजर साहब सब ओ हुनका ओ दशापर पहुँचा देलकै जे ओ आइ 4 दिनसँ अन्न पानि नहि खा कऽ ओ शरीर देखियौ खतम भऽ गेल। ओकरा पीछा ओकर टेंशन आर हमरा खा रहल, ओकर टेंशन आर हमरा खा रहल जी। ओहि टेंशनमे बड़ा बच्चाके तऽ टेंशन छै, ओ छोटकोके, ओ बच्चा बच मर्दके की होतै से पता नहि। ओ जेतै तऽ आर हम खतम, आब कहीँके नहि। रवि सिंहके बहिन सेहो हमरा सब सङ्गे छथि। अहाँके कखन पता चललै? कहिया एलियै? अहाँ सासुर हेबै। हम ओकरा एहन हालतमे पहुँचाबैसँ आधा घण्टा पहिले बौआसँ हाल चाल पूछै लए फोन कयली। बौआ हमरा कहलक, दीदी, गोर लगै छी दीदी। बोल बौआ, ठीक छै? कहलक, हँ बौ दीदी, ठीक छी, घर जाके दीदी बात करै छी। बौआ घरो पर नहि वापस सबसँ छोट छलथि? हमरासँ छोट छै। ई होइसँ आधा घंटा पहिले अहाँके बात भेल छल आओर ओहिके बाद फेर दोबारा बात की चाहै छियै प्रशासनसँ? हम इहे चाहै छी कि जेनाहिते हमर भाइके रोडमे सुता देल गेल ओकरो सबके इहे हाल कयल जाय, नहि तऽ सब मिलके हमरो सबके मारि दी। एहन जिन्दगी नहि जियै लए। देख सकै छी कि बहिन, एकटा बहिन जे विवाहिता छथि आ दोसर बहिन हैया घरमे बैसल छथि। की स्थिति एहि घरके हेतै ई लागै नहि कि हमरा शब्दमे कहैके जरूरत अइ, कियाकि जे घरमे दू दू टा बेटाके गोली मारि कऽ हत्या भऽ जाइ छै, कहि रहल छथि ई वेदना निकलि रहल छनि कि या तऽ हमरो सबके मारि देल जाय या तऽ फेर न्याय देल जाय। तऽ एहिसँ बेसी हमरा नहि लागैत अछि कि केस भेलैए। केस भेल, रोड जाम कयल गेल आ जखनी बौआके उठाके लऽ गेल ओहिके बाद कोइ प्रशासन पूछे तक नहि आयल कि घरके की हालत है, घरमे कोइ जिन्दा है कि फेर मारि देल गेल। कोइ प्रशासन पूछे लए दोबारा नहि आयल। कोनो एतऽ पुलिस द्वारा किछो रक्षा नहि देल? किछु नहि, किछु नहि। जेनाहिते बौआके उठाके लऽ गेल, आब जे मन भेल हॉस्पिटलमे कऽ के भेज देल गेल। आब देख सकै छियै आओर ई कम्प्लेन जे छै हर केसमे हमरा सबके भेटैत अछि कि घटना स्थल पर पुलिसके पहुँचऽमे घण्टो लागि जाइ छनि, जेकि थाना बहुत लग रहैत छै आओर पुलिस जे छै ओतऽ भऽ सकैए 10 मिनट, 15 मिनट, आधा घण्टामे पहुँच सकै छथि। ओहिके बदला पुलिस पहुँचै छथि 3 घण्टा बाद। तऽ आखिर ई प्रशासन जे छै लगातार कथी काज कऽ रहल छथि? प्रशासन आओर शासनके चाहियनि जे जे तरह ई दरभंगा मधुबनीमे क्राइम बढ़ि रहल छै ओहिमे सुरक्षा बेसीसँ बेसी बढ़ायल जाय आओर एहन एहन परिवार जे बर्बाद भऽ जाइ छथि पूरा तरहसँ, जतऽ दू दू टा बेटाके गोली मारि देल जाइ छै, विकलांग बहिन होइके बावजूद पिता विकलांग आओर घरके आओर विकलांग कऽ देल जाइ छै, तऽ एहि तरहक जे घटना सब घटि रहल छै तकरा संज्ञानमे लैत सख्तसँ सख्त कार्रवाई होइ जे कोनो भी दोषी जे गोली चलाबै छथि। हर केसमे, हर क्राइम रिपोर्टमे एकटा सवाल बेर बेर हम जरूर करै छी कैमरा पर जे आखिर ई बंदूक लोकके भेट केना जाइत छै, आओर अगर लाइसेंसवला बंदूक छै तऽ लाइसेंस जारी कतऽसँ भऽ रहल छै कि सब लग बंदूक अवेलेबल छनि? अगर कोनो आपसी रंजिश भेलै, अगर कोनो मोन मिटावो छलनि हेँ तऽ तुरत गोली निकाललहुँ आओर ओकरा मारि दियौ। आखिर ई गोली कतऽसँ भेट रहल छै आओर ई चॉकलेट जकाँ गोली चलेनाइके अधिकार के दऽ रहल छनि एहि अपराधी सबके? पुलिसके आओर प्रशासनके बार बार अपील करै छियनि कि सख्तसँ सख्त कार्रवाई होय ताकि एहि तरहक घटना पर रोक भऽ सकै आओर एहन एहन परिवार बर्बाद होइसँ बाँचथि। फेर एहि केसके अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बहादुरपुर, दरभंगा। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।